एहिसँ पहिले कि अहाँके घर वाला चलि आबै, हमर माय बाबू चलि आबै, दुनू आदमी चलू भागि के ट्रेन पकड़ के निकलि जायब। जे समझ तू बड़ी काबिल, जब देखा तब एकदम से पीछा पड़ल रहता, पीछा पड़ल रहता। हम पीछा पड़ल छी? हाँ, हैं? तू पड़ल अहाँ छी। हमर दिमाग के खराब कऽ देने छी। तोरा रांची में लऽ जाके भर्ती करा देबो, खराब भऽ गेल हन। हमरा नहि, अहाँ के रांची में भर्ती हवा। कथी ले? अहाँ के कथी ले? आ एक त सरदुआरी तोर कहै छै इनकम कम आ दिन कम दुनू छौ। आ की जाने गेली सरदुआ सबके सराद भेलै, हमरा कपार में का साटि देलकै बुढ़बा बड़ी। ऐसा किया तऽ हम साटि माहुर दऽ दितै। किया साटि देलकै? किया कथी साटि- कमी छै? कथी बूढ़े कमी? छियै ना, मरद छियै ना। मरद रहिती रहते एगो बहू भागबे करतो रहे, रहितो रहे आनि कऽ तोरा पर। आ तऽ बुझलियै भागि ने? गेलै तें ने तोरा आनलियै। तें आँय? आनलियै। कहलकै सरदुआ जे तहिने नहि खाय के दिक्कत, नहि तू कपड़ा लत्ता तऽ के जीनाइ दिक्कत। हराम करै छी। तोरा एक सौ दिन कहलियै हमरा बात बात में टोकल नहि कर, टोकल नहि कर। तू ककरा किया हरदम ककरा हिसाब लैत टोकिए? रहै छै? दोसर मौगी के टोकिए। दोसर दोसर मौगी मौगी के। के मौगी तो छै अहाँ के, टोकबै केकरा? मौगी छियै, बूढ़ छै, बूढ़ जकाँ रह। अच्छा। समझ गेली? हाँ, जोनका छोरा आ तो बनै बहू छै, छै, तो बहू जकाँ रह। तो बहू जकाँ रहै छै, हाँ। तोर दादी बनै छौ, आँय? तोर नानी बनै छौ, तोर काकी बनै ए, छौ, हमे? काई- आँय? गारि- कथी गारि? गारि नहि। कथी? तू हमरा आँय? साथे नहि हरदम अड़ल नहि कर, अड़ल नहि कर। शुकुर मना के जे तोरा पर रहि गेल छी, वएह बहुत बड़ी छौ। नहि तऽ वएह हाँ, मौगी नहि तू रहि रहि गेल छै हमरा पर, हाँ, रहि गेल छै। हाँ। एहने रहनाइ भेलै, रहनाइ एहने रहनाइ। भेलै। कहलकै जे एहने कथी- रहनाइ कथी भेलै। कहलकै? हैं? कथी कहलकै? हाँ? जखन कथी कहलकै? तखन जे छै जखन- नहि पसन्द छी, नहि हाँ, पसन्द छी। हमरा तू नहि छ हैं? पसन्द, हमरा नहि छ तऽ बाप के कहती ने राजा महाराजा से कह के दे राजा महाराज भिख मांगो कह दिते रहे ना, जोन से तक कह दिते रहे ना जोड़ी पारी में, त कम से कम नहीं किछो क क दिते रहे, कमा क दिते रहे। बाप के भिखो मांग कऽ औकात दिते नहि रहे, छल तऽ खुशी बियाह के करऽ के, बाप के औकात नहि छल। खबरदार जे बाप पर गेली हन त कते खराब लगला, कते खराब कते लागै छै। खराब हैं? लागै छै। हमरा बाप के औकात रहे छै त तोरे धन यौ घंटी भाई, हैं? हाँ, तोरे हमरा धन बेटी धरी के के उद्धार कर दिया, ता, बेटी के भीख उद्धार रहे कर। मांगे दे। हैं? भीख तो तो मांगने फिरे चली। भीख हैं? हम भीख तो मांगने तो छी। मांगने फिरे चली, कन बियाह करा दिया, हे फटलो पुराना आनि दिया, बुढ़ियो सुढ़िया उठा के आनि दिया, तोरे जा करे, तोरे जा। बुढ़िया नीक छलै आ तो नहि नीक तऽ छल। किया नहि कली? हाँ। किया नहि कली? नहि कोई मुँह- जुआने रहला से नहि नहि होइ कोई छै। मुँह में उक देलको तऽ हाँ। हम आबि कऽ देलियौ उक। हाँ तऽ उक आ तू देलहक, बाजि दे हमरा उक देलहक तऽ उक जकाँ रह, बुझल ने? अच्छा। हाँ। तोरा उक ठीक उक से। चूल्हे में नीक वएह लगै तऽ कहै छै। छै, तोरा ठीक से, नहि तऽ ठीक कऽ देबौ। बड़का साँइ के ख्वाब देखने छला। देखै ने, हैं? कतऽ जाइ छियै? कहलकै की कि करै घर छियै? घर पर खर नहि आ कान पर रख ने बीड़ी। बीड़ी, रख, हमरा पीछे पीछे नहि आयल कर। की करी, एहि मौगीसँ तऽ परेशान भऽ गेल छी। एक तऽ बुढ़ारीमे बियाह केलहुँ, ओहि मौगीके नीक नहि हेतै, नीक नहि हेतै। बड़वला सङ्गे भगलै कि भूजावला सङ्गे भगलै कि कोन छौड़ा सङ्गे भागि गेलै? ए की करी, किछु समझमे नहि अबैया। देखिए कतऽ मौगी भागि कऽ गेलै। मैं भेजूं दिल ये कहता है, पर तेरा पता मालूम नहीं। कतौ नजर नहि आबै छै, बुझाइए फेर ई केकरो फिराकमे छै, तैँ दुआरे ई आइ काल्हि बड़ी लेट लेट आबै छै। कोइ बात नहि, आइ आबऽ दै छियै तऽ class. I love you, I love you. चलो। I love you, I love you. कतऽ रहि जाइ छी अहाँ? कतऽ रहबै, अहाँ तऽ जानबे करै छी, हम काम काजमे कनि बिजी रहै छियै, व्यस्त रहै छी। बाप रे, अहाँके बेसी काम यऽ। एगो हम पागल छियै जे घर परिवार छोड़ि कऽ बुढ़वा से लड़ाइ झगड़ा कऽ कऽ अहाँके पीछे लागल रहै छी, आ एक अहाँ छी जे बस कामके पीछे लागल रहू। अहाँके अरे तऽ ध्याने हमरा नहि पीछे रहैए। अहाँ किया नहि लागल रहबै? बुढ़वा से ज्यादे जे प्यार दै छी अहाँके, दुलार करै छी अहाँके। आँय? बात तऽ सहिए कहलियै। हमरा बुढ़वा के कथी छै तऽ मुँह में दाँत नहि, पेट में आँत नहि, पता नहि केना ओकरा पर अहाँ जिंदगी कटै छै से नहि जानि। अहाँके तऽ हमरा सनके लड़का चाही, हट्ठा कट्ठा, उल्लू के पट्ठा। आ उल्लू के पट्ठा छी ने एकटा बात कहै छी, आँय, दुनू गोटाके देखियौ जोड़ी कते मैच करे, आ बुढ़वा संगे जेना बुझाय कि बाप बेटी छियै तेना लगैत रहै, ससुर पुतहु छियै। ओहि अगुआ बुंग पोता के नीक नहि हेतै सरधुआ के। आँय, हमरा बाप के तड़का भड़का कऽ आ तब साटि देलक हमरा कपार पर, कपार में बुढ़वा से मरबो नहि करै छै। हम तऽ चाहै छी जे कहिया ओ बुढ़वा के टाटी निकले जे चलि जाय जे पीछा। अच्छा छोड़ि। छोड़ू, ओ सब बात खत्म करू। कसम खा के कहो, दिल लगा के कहो, मुस्कुरा के कहो कि हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है, कि हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है। वो तो है। प्यार छै तब ने आबै छी। पता है, दुनिया के टेंशन रहत, घर के, बाहर के, कॉलेज के, हर चीज के टेंशन रहत, लेकिन अहाँ तर आबै छी ने तऽ सब टेंशन खत्म भऽ जाइ छै। सचमे? सचमे, अहाँ दर्द के दवाइ छियै, टेंशन के दवाइ छियै, दुख हरण छियै, अहाँ सब दुख हरि लै छियै। दुख के कप सिरक छियै। हँ। पीते मातर खत्म। कहली कि आखिर चुप चुप के कब तक भेंट मुलाकात करते रहबै, आँय? हम तऽ अहाँके कहली जे कऽ लिअ बियाह, चलू दुनू आदमी अपन दुनिया बसाबै छियै कतहु, लेकिन अहाँ रुकल छियै जे हमरा एग्जाम यऽ, ई यऽ, उ यऽ। से एहिमे बात हम तऽ की सही कऽ कहै छै। सकै छी? पढ़ाइयो लिखाइ जरूरी छै ने, पढ़ि लिख लेबै तब ने कहियो भविष्यमे नौकरी चाकरी हेतै तऽ दिक्कत नहि हैत अहाँके, आँय? कोइ बात नहि, देखियौ अभी हम दुख झेल सकै छी, लेकिन जिन्दगी भरि जे दुख झेलबै ओहिसँ नीक छै साल दू साल अगर दुख झेल लेबै, अहाँके नौकरी भऽ जेतै तऽ हमेशा रानी बनि कऽ रहबै। हँ, तब आओर सब कहियौ। आओर सब की कहब, बस हम एतनी कहब जे जहिना हमर हाथ थामने छी, कियाकि एहि समझियौ एहि गाँवमे हम सिर्फ अहीँके बलपर छियै, नहि तहन हम कहिया ने बुढ़बाके छोड़ि कऽ चलि गेल रहितियै। हम तऽ कहै छी छोड़ि दू बुढ़बाके। नाम लए छै ने बुढ़बा, काम लए तऽ अहाँ छियै। से तऽ ठीके कहै छी। तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है, क्या है ये, क्यों है ये, क्या खबर, हाँ मगर जो भी है बड़ा अच्छा लगता है। तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है। बड़ा सुकून भेटे, मन तऽ करे कि अहाँके गोदमे हमेशा सर रखि के बैठल रहू। सच। अहाँके जुल्फो के छाँव में। अरे ओ दिन भी ज्यादा दूर नहि छै जे हम दुनू एक हेबै और साथ में खैबै, पीबै, सुतबै, बैठबै, एकदम सही ऐस नीक जीबै। सही बात। ठीक छै, तऽ आइके लेल इतना ही, फेर काल्हि भेंट करै छी की, तब तक के लिए बाय। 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 इहो घंटी बुढ़बा खेला लगा देने छै गाममे, पूरे गामके घिना देने छै। कतऽ जाइ छियै बौ? अहिना जाइ छी कनि। की आइ काल्हि समाचार अहाँके? समाचार ठीके ठाक छै। हँ। बाप रे बाप, खूब करै छियै ने, सुनि कऽ अकछा गेल छै गाममे। ए, कथी सुनि कऽ आँय? अच्छा गेल छ? एहन बुढ़बा जे 10टा एना करे ने गाममे तऽ गामके सुडाह कए देतै। कथी कऽ देलियै गाममे हम, आँय? की ने कए देलियै से कहू तऽ। पहिने एकटा बात कहू तऽ, एकटा घरवाली केलिए तऽ ओ झिली मुरही, झालि मुरही बेचै छल, तकरा संगे भागि गेल। है। हँ, बक करै छै हमरा उनटले, हमरे काल बक के करै छै। हैं? हमरा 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 अहाँ ताना मारै छी? ताना आँय? मारै छै अहाँके, चालि बताना मारै छी। है, कथी अहाँके चालि छै? शीशा वाला कथी जा हे नहि चोर नीक छी छै। छिनार छी, है चोर डाकू छी? हम चोर डाकू कहै छी? अहाँके चालि व्यवहार नहि नीक यऽ। है, ककरा घर में गेलै? तोरा घर में झाँके फाजिल लागल। बात नहि बोलू। तोरा घर में झाँके लागल। चालि फाजिल बात व्यवहार नहि नीक बाजू नहि से छै। कहि दै छी। हैं? घंटीलाल काल आँय? के- आ एकटा बोह केलिए तऽ हैया भागि गेल। आ तऽ कथी छै, भागि गेलै, भागि गेलै। है, तऽ दोसर बियाह केलियै ने, केलियै ने दोसर बियाह? हैं? दोसर कहलकै केलियै ने। जे- हे, मर्द मर्द छियै। आ चुप। 17टा कतौ एतै। लाजे हँ, नहि यऽ, आ मरद लाजे के नहि। कथी छै? मरद बूढ़ होइ छै। कहलकै नढ़रा हेल तऽ हेल, ओहि पछा नढ़रियो हेल, से भाज यऽ यहाँ। हँ, भागि गेलै तऽ एकटा कऽ कऽ रखने छियै। हैया के के रखने छै? हाँ। ओ तऽ गाम और खेला लगा देने यऽ। लोक भल छिया दूर छिया भल नहि कहैया, नीक नहि कहैया कोइ। नहि कहै छै, नहि कहू। उ जे हे, केलियै। बहु छै ने, बहु ए छै ने। बहु यऽ कबू मे यऽ, ओहो बहु ओ मंगला मे फसल यऽ, जखनी ने तखनी ओहो हे, पुरान धन। कहि देलहुँ हँ, कहि देलहुँ हँ, बुझलियै ने? हमरा लगैए तोरे सन सन कुटनी बुढ़िया सब हमरा बहु के भगेलक। आ तोरे आँय? सन बुढ़वा जे चारिटा आँय? और अहिना खेला करे गाम मे, मंगला संगे मुड़ी फाँसल। गोति के चलते गाम के व्यवहारे उठि जेतै। व्यवहार उठि जाइ। उठि गेलै। आँय? जे से बजै छै। अरे सुनू, आँय? ऐसा बोलू। हँ। चुट्टा कमंडल लए लिअ आ हाँ। चलि जाउ अयोध्या जी, राम भगवान के धुनी में रहब से आ नीक। तो चलि ना जा, तो चलि ना जा। हम हैं? किया माय जा? राम बनि जइहा। हम हम किया किया जा? हैं? हमरा घर नहि अइ, बहु नहि अइ। बहु वाला हैं? नहि तऽ केहन ने कहलकै बहु जे वाला। हमरा कहैया, बहु ए वाला। कहि देलहुँ हँ, आइ एकोटा केना? बहु रहै छ? कहि एकोटा रहै बहु रहै छ? आ देखऽ केना नहि रहत, बूढ़ मे केना बहु नहि केना रहतै? फुरै छै? जा एकटा बहु जाइ छै कि दोसर टोहियाबऽ लगै छै। टोहियाबऽ ओहो भागि जाइ छै, लगै छै। ओहो भागि जाइ छै। यहाँ कहलकै ए, हिनका बिजनेस टोहिया करै छै। हिनका टोहिया हैं? कहलियै। हिनका तैयार लोग भागि गेल तो बहु बनि जइहा लोग तो आलू बनि जइहा कोबी के हाँ, बिजनेस तो बहु बनि जइहा तू के बिजनेस कर भागला कि नहि भागला भाग पूरा गांव के घिना के रखने है ओकर मोगी ओकरा साथ में रहले तो ओकर मोगी मंगला हमरा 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 हिमांशु अरे काकी यार केहन काम तू कर रहले हन केहन काम? तनका हाँ शर्म नहीं लागे छौ अरे कथी करियन जे हमरा शर्म लगते आँय कुछो से कुछो बाजे लागै छै उरी घंटी बुढ़वा के दे दूसरी जो घर वाली है कर हाँ ओकरा साथ में किया चक्कर चले छौ किया नहीं बता भगली कि तू पगला गेली हन रे आँय हमरा ओकरा बहुत संगे किया चक्कर चलते कुछो से कुछो बाजे लागै छै जे मन में आबै से अरे हम कथिला बजबे गांव के लोग के लोग सब बजे हो के गांव के लोग बजे कर कहीं ना हमरा मुंह पर बजे ला गांव के लोग बजे है हाँ, कर एक बार बता तोरा छौरी नहीं भेटतो जे वहाँ बिहार में हमरा किया ने छौरी भेटतै रे हमरा छौरी के कमी है कोनो हम बूढ़ भऽ गेली कि हम शादीशुदा छी अभी काँच कुमार छियै जए गो छौरी खोजबै तएटा छौरी हमरा लाइन लागि जेतै अबे तो उ ओकरा बिहार के अंदर तोरा के भेटलो हन रे ओ बुढ़वा के एगो पत्नी तऽ भागे गेलै पता नहि केकरा साथे या आइसक्रीम वाला साथे भागले कि मुरही वाला साथे भागले केकरा साथे भागले दूगो बियाह केलकै आ ई हाँ। दूसरी पत्नी जे है हाँ। तेरा साथ में तूहू चाहै छी कि ओकरा भगा के लऽ जाओ तू बता बोल हम किया ओकरा बहू के भगेबै आ भगेबो करबै तऽ छौरी के लऽ के भागबै कि मौगी के लऽ के भागबै आँय कथी तोरा मूर्ख नजरमे आबै छै कि पागल नजरमे आबै छै गधा नजरमे आबै छियौ कुछो से कुछो बाजे लागै छै लोक सब एनाहिते बाजै है कि मंगला के ओकरा लोक चक्कर बाजे हमरा चलै तऽ है। कहीं ना बाजे ले तू बहुते। बाजे छी खाली तोरा खाली एतने काज अरे रहौ यार, दगला हम कुटमे ई मरै नहि छै बाजै छै, पूरा गाँव घर गाँव के के लोक लोक बाजै छै। पूरा गाँव के लोक के ठिका रखने छी अब बुझी गाँव के अब लोक हम बाजै तोरा छै। मुँह पर कहि दिलो तो हमरा तू दोष मुँह दे पर किया तू हमरा मुँह पर कहब हम चोर छियै आँय बेचारा के बकै छै रही ना यार नहीं तो ओहो घर वाली तू ही पटा दिन ले ओकरा रात- बहू के बुझली हम तू ही किया पटा ले ओकरा बहू हम के किया पटा ले हाँ, यार हाँ। दिन रात झगड़ा होए दुनू प्राणी में हाँ रे बोला, दिन रात झगड़ा होता हम ही हमरे चक्कर में झगड़ा होई हम ही बुढ़वा। ओकरा बहू के फंसे छै अब पटेल से छी की जाने रे केकरा चक्कर में झगड़ा होए है टंकी तमाशा कुछो से कुछो हर हमेशा कहते आ कहि दै छौ खबरदार आइ जे ई बात सब बजला से बजला आइ के बाद हमरा कोनो बात नहि बदल करिहे तऽ तू नहि करै छी हम किया करबै आ जादे तोरा अहमियत लगै तो घंटी बुढ़वा के कहिना अपना बहू के सैत के रखते आ दोसर के बदनाम नहीं करी ककरो साथे मुंह मारे दे तो तू हमरे नाम फंसा देबी से तोरे नाम आ रहलो हन हाँ किया नहीं एते हम काज कुमार छियै ना तें दुआरे हमरा बदनाम करे के पीछे सब लागल छै कांच कुमार के बात नहीं है तोर आदते हो छुछुन्नर वाला सही बात तोरा से तऽ नीके है तू अपना नहीं बुझै छी जे बुढ़ियो के नहीं छोड़ै छी हे से ए, बुझै छी हे देख ले आँय? मंगला देख मुँह ले संभाल के बात कर अब केहन लागलो तिरिक अपना ऊपर बीते है ना तब दोसर के पता चले अपना दिल से पूछो हम पराया की दिल केले कहाँ बुढ़िया साथ में रे की केले रे तो फिर हम घंटी के बहुत साथ की कली की तऽ कलम लोक घंटी के लोक बहुत साथे? देखलकौ हन। लोक देखलकै लोक से कोइ देखलकै चीज के मिलै छै ई। तऽ पकड़तै ने सेन पर स्पॉट पर पकड़तै ने तब ने बुझबै तऽ ठीक हो बात जाय दिन करे। पकड़ेबी ना ओहि दिन मुंह के पुआ कऽ देतौ हाँ हाँ तू बच के रह जे चानी पर के केस उड़ल जाय ओते छोरी मुँह के पीछा नहीं छोड़ै छी आँय गोरकी तऽ गोरकी करकियो के पीछे लागल छी आ नमकी तऽ नमकी भुटियो के नहीं छोड़ै छी कहू तऽ हम अपने खाना बनबै छी एहिसँ तऽ नीक बियाह नहि केने छलहुँ हँ एँ तऽ एतेक दिन जे कनिआँ भागि गेल तऽ बिना कनिआँके छलहुँ हँ तऽ बनबै छलहुँ हँ तऽ कोनो बात नहि एँ लोकसभ गाममे ताना मारैए नीक नहि हेतौ गे मोगिया नीक नहि हेतौ तोरा केकरा गारि दै छी रे सारा धुआ आबि केकरा गेला गारि दै छी तू आबि गेला गै हाँ आबि आँय? गेलियै आबि गेलियै आबि गेला हाँ गेल छला बर खोजै लए खबरदार। बर खोजै लए खबरदार चपरासन आँय? बात रे बाज हमरा लग कतबो बर खोजबै जुअनका खोज मोटका खोज पतरका खोज हमरा सन सुख कोइ नहि देतौ बुझली ना अंगना आबै छै तऽ मिर्गी उठि जाइ छौ जखनी हम घरमे रहै छी तऽ सारा दुआ के लकवा वाला के टाँसी फूटऽ लगै छौ तोरा आँय आ गई तऽ कतऽ जाइ छी मुँह मारै लए कतऽ कहि जाइ छी देलियौ मुँह ना मारै मर्दाबा लए? कहि देलियौ आँय? मुँह समार के बाद तू कतऽ जाइ छी ए, तू कतऽ जाइ छी देख। छी छी आइले बार बार जे हमरा ठुनका दै छै हँ ठुनका तू कतऽ गारि किया दै छी हमरा रे सारा धुआ किया गारि दै किया नहि गारि देबौ आँय? किया नहि देबौ किया देबही गारि? आँय? घर वाला हम छियौ हम तो खाना बना के तू खियेबौ बनाबही आँय? हम खैबौ बैठ आ कऽ किया खेबही आँय? किया किया खेबही नहि खेबही? पेट में अर्गासन नहि कऽ देबौ तोरे पानि हाथो दूध दूध नहि भऽ अर्गासन, जेतौ तोरे पेट हाथो में पानि दूध दूध आँय? तोरे हाथो लकवा वाला तहिने रे आँय? कहलकै जे की हाँ बात तहिने जखन हम अंगना आबै छी जखन चालि ढालि देख रहल छियौ तोरा ये हमर तऽ भूजा वाला संगे भागि गेलै आँय एकटा जे पहिलकी छलैया तू दोसर की छै तोँ ककरा संगे भगबै मंगला संगे हाँ भगबै आँय? हाँ रे भगबै सुनै छु आइ काल्हि मंगला छौड़ा से बड़ चक्कर मुँह छौ में दांत रहे आँय? फुट में हाथ ने रे गै साधुआ गै तो हमरा हे ना हाँ। बात कहबी आ ओह। इहे चालि पर मौगी भगल हतू इहे चालि पर हाँ इएह हाँ। चालि पर नहि भगलै मौगीके जे चालि छलै से जे कहलियै तैं भागि गेलै अच्छा। बुझलिही ने हाँ। अभी मंगला छौड़ाके नहि चिन्है छी हैं गै ओ पियो फेको यूज करै छै बुझली ने पी लेतो आ फेंक देतो। कोई बात नहीं, फेंक तोरा देतौ। रखतौ ने, तोरा आँय? रखतौ ने मौगी सब आ रहलो ने तोरा पर गई। सारा धुआ कहीं के रहते। गई माने में हमरा नाम के सेनूर छौ, कम से कम अखनो इज्जत कर ना। बाप रे आँय? बाप रे बाप रे बाप, कतौ से हम अबै छी एक रति अंगना त ई टटीवा हमरा जीना मुश्किल कयने रहे अंगना घर में। तोरा चाहै नहि। जहिया से एला तऽ हमरा जीना मुश्किल भऽ गेल हँ। हम खाना बनेबो मौगी के रहै हैं, बना बना के देबो हुरिया ले ना। हाँ। ले ना, पनीर के सब्जी बनबै छियौ। हाँ खो खाली पनीर के सब्जी अर्गासन बनबै कऽ छी देबौ, ने? अर्गासन पेटक कऽ घा देबौ। अपने अर्गासन कऽ लिए, कहलकै पेटक घा कऽ जो लिए। ना कहिया हाँ। मांगले के रह, आँय? घर में तू ही रह, हम जाइ छी। जो रखो जो भाग जो। कहलकै जे भाइ जो भागि जेतै तऽ हँ फेर नाक कान कटि जायत। गाममे जेम्हरे चलै छी तेम्हरे जे छै से एक बेर चला दै छी आ देखै छी। मंगला आगि लगा देलक छै गाममे रे मंगला जी रे। हाँ काकी। वाह वाह, बड़ी बड़ी दिमाग से चलै छै। की कहै छी, आब हमर सबके उमर रहै तऽ की करबै? हाँ, नाजा खून छौ ने। हाँ हाँ, छौड़ा शेर छी, नाजा खून छौ। कह ना की? एकटा बात कहता। हाँ। ओहि घंटी के घंटी लाल बुढ़बा छौ ने, हम्म। एक तऽ ओकर एकटा बो भागि गेलै हाँ आ तेसर एकटा और कए के लाबलकै, तकरा घर वाली के तू कान सुनै छौ परेशान उठा देने छी। इएह सब करै छी गाम घर मे। गए बुढ़िया, एक माह सुखो चोरा हमरा भेटल रहते उहे बात कहैत रह, तू हमरा उहे बात कहै छै? आँय? और चाइले छौ ओहि हाँ गे, हम छुछुन्नर छियै, हम ओ तऽ छुछुआइत रहै छियै। ओ तऽ हमही आँय? टा तोहर कहलियौ। बेटा पोता सब सब आ नीक चुप, छौ ना? हमरा बेटा चुप पोता पर नहि जो। बेटा हमरा पोता बेटा पर पोता के नहि नाम जो, नहि कहे नहि है कर। ने को बे दोसर के टेटर निहारे तो कहि देते फनामा एहन छै चिनामा ओहन छै, लेकिन अपन टेटर कोई नहि देखै निहारे। लए एते सुन्दर छै। देखै लए सुन्दर छियै। आ ओहि बुढ़वा के बहु पाछा बेना बान्हने छी। किया हम बुढ़वा के पाछा बेना बान्हबै गे? ओकरा बहु सब सुन्दर नहि छै की? आँय? सुन्दर आ रहै छौड़ी छै। सब कोनो हमरा पूछते ना, पसंद नहि करते रे छौड़ी सब? कोई ना पूछै छौ मंगला, जाइ छी ओहि बुढ़वा के बोग ल लट्टा पट्टी करेला। गए, बुढ़वा के बहु तर हम किया जेबै लट्टा पट्टी करै लए? आँय? हमरा नहि नीक छै। नहि नीक छै, कुछो से नीक कुछो बात बाजऽ कहत। लागै छै। तोही टा बेटा छी गाममे कि और का बेटा छी? गए तऽ केकरा घरमे हम सेन फड़ै छै, चोरी केने घुरै छै, केकरा कथी केने घुरै छै? केना फुरै आँय? छै। एक तऽ ओहि बेचारा के देखो, एकटा भागि गेलै झिली मुरही वाला संग, एकटा लाबलकै तऽ सुनै छौ कहै छै मंगला संग फँसि बुढ़वा गेलै। के चाइले नहि नीक है, इहो बहु नहि रहतै देखिए भागि जेतै दोसर छोड़ा मरदा तोही लऽ के। लए कऽ भागबी, हम दोसर किया लऽ के के भागबै? भागतै। हमर एते सुनै किस्मत छौ खराब तोरे भऽ गेल। दए। हमरे दिया सुनै कहै छी। छै मंगला संग फसल छी। हाँ, हमरे से फसल। कहिया देखली? कहियो जकरा पकड़ली? कहै छै ने तऽ डायरेक्ट के कहै छी। डायरेक्टे कथी कहै छी? कहियो देखलियै हमरा ओकरा साथे? चाहे कोई गांव समाज के लोग देखलकै हन हमरा ओकरा साथे? बिना झूठ पदने फूस के केकरो बनाइ बेटा छै। पर इल्जाम नहीं लगाई। ए, भगवान देख रहल छै ऊपर वाला। बिना कारण से टिटही नहीं लगे छै बिना कारण मंगला। अते दिना लोग का कहै छलो, आइ के सौंसे गौआ बोलै छल, जाना जाइ छै तना एहि तोरे दुआरे कि हम काज कुमार छियै ने, सुंदर छियै ने, बड़ टेढ़े ओढ़े सुन्दर। छियै ने, झीट जाट में रहै छियै सुन्दर तऽ लोक के छी जलन होइ छै, हाँ। तकलीफ होइ छै, देखल नहि सुन्दर जाइ छै। रहती तऽ सुन्दर जकाँ छीछा बगर रहती। तऽ कथी? ओहि बुढ़वा के घर वाली पाछा एकदम भरि दिन फिर आरू रहै छी, खाना पीना छोड़ि कऽ। हम नहि बुझै छी हमरा आरके रे। कथी बुझै छी तू के? कथी देखी बुझै छी? सच भए जो, नहि तऽ गौआ पकुआयल छौ तोरा, कथी करतै बगुआयल गौआ? छौ। कथी करतै? सीध कए देतौ सीध गौआ कए की देतै। करतौ? तू पूरा गांव के ठिका रखने छी, सरपंच छी, मुखिया छी, पंचायत समिति छी? ताहि दिना आँय? गोहन लगतै तेना पड़ता लगतौ। गहन लगतै ताहि दिन। देखिए ने अपन साइज काम देतौ कर। गौआ रे, हमरा कनी धमकी देखबै छी। हाँ साइज गे। देतौ गौआ। ए, इएह टा बेटा छै गाम गौआ हमरा साइज दै है। बाप रे बा, पूरे गांव में ढोल पिटा गेलै ई मौगी के बारे में, हमरा बारे में। एना में तऽ हमर बियाहो शादी नहि होत। की करू नहि करू, हमरा कुछ समझ में नहि आबे। कोनो ने कोनो हमरा दिमाग लगाबे पड़त। पूरा गांव के घिना के रख देलकै ई सब। बाप रे बाप, कहता ये की छी? रिश्ता में तऽ काकिए लागब, मगर कहितो हमरा शर्मिंदा लागैया। कथी भऽ गेलै हन जे शर्मिंदा लागैया अहाँके? आइए जब बुढ़बा बर नहीं पसंद छल तो कह देते माय बाप के जुअनका बर खोजिए ला। बुढ़बा बर रहते हुए उ जुअनका के पीछे किया पड़ल छै मंगला के पीछे? तू हमर छीही के से कह, आँय? तू हमर बाप छी कि नाना छी कि दादा छी कि सिया छी कि ससुर छी, कथी छी? हम आँय? अहाँके किछु हमरा नहि छी। बुढ़बा सिया पसंद छै या नहि छै? हम जुअनका लग जाइ छियै कि हम बुढ़बा लग जाइ छियै कि हम करिका लग जाइ छियै कि मोटका लग जाइ छियै कि पतरका लग जाइ छियै, हम न जानबै। तू हमरा ई सवाल करे वाला के? देखू। तू हमरा समझावे वाला के? आँय? हम अहाँके किछु नहि छी, हम नहि अहाँके समझाबै छी। अहाँ जे करि रहल, अहाँके देखले और महिला सब सीख जेतै, गाँव के बेटी आ बहु सब सौंसे गाँव बर्बाद के भऽ बहु जेतै। बेटी के हम ठीका लेने छियै? सौंसे गाँव के मौगी मर्दावा के हम ठीका लेने छियै? आँय, से नहि पहिले बोलू, ठीका लेने छियै? केकर बहू बिगड़लै, केकर बेटी बिगड़लै, केकर मैं बिगड़लै, तकर ठेकेदारी हम ही माय लेने बाप, माय बाप जब बुढ़बा साय आके हाथ धरा माय देलक बाप, तऽ माय ओकरा पर बाप। रहू ना। है, हम नहि जानबै दूसरा केकरा पर मनसा रहबै, में नहि किया रहबै। किया जाइ छी? हम जाइबै, हम सौंसे गाँव के मर्दा वाला लग जेबै। कोइ हमर ठेकेदार, कोइ हमर मालिक। आय बुढ़बा किया की कोइ कमी कोइ केलक पता- अहाँ? पति बुढ़बा करना की को? कमी केलक अहाँके? आय की करके नहि केलक? हमरा घर के खाय मेटर पियै लए छियै नहि दै है कि ओढ़े पहिरे लए हमरा नहि दै घर है? के मेटर छियै ने। अहाँके हम कहलहुँ हन पंचायती करे ला आबै ला। हमरा घर कहबै के ने मेटर समाज के लोग छी तऽ कहबै ने, किया समाज के कहबै? लोग के दायित्व है किया? कहना। अच्छा, हम जाइ छियै समाज लोग के कहै ला, हम जाइ छियै समाज लोग नहि, अहाँके समाज लोग घटी की कु करतै, घटी तऽ नहि करतै? समाज में नहि जेबै। घटी समाज घटी में कुघटी जेबै। तऽ समाज में नहि हमरा जेबै। सेबो के मैटर छै, हमर पर्सनल मैटर छियै। हम की करै छियै नहि करै छियै, हमर जिंदगी हमर लाइफ, हम अपना मर्जी से चलबै, केकरो कहला पर नहि चलबै। आ खबरदार जाय दिन तऽ से हमरा अहाँ कोनो बात अहाँ करब। नहि चलबै, मगर अहाँके घरवला समाज के खोजलक हन, समाज में अहाँके बुलेलक हन बैठार में, अहाँके से कहि देलहुँ बोलेलक यऽ। हन, अहाँके बोलेलक अहाँके हन। बुलेलक, हम तऽ जेबे अहाँके करबै। हाँ तऽ जेबै तऽ अहाँ चलब। किया अहाँ नहि चलब जेबै? ओहिठाम, है ना? अहाँ ई सब बंद कऽ दिअ। हम नहि जानै नहि छियै नीक यऽ केकरो। अहाँके लिए। ऐ, हम बंद करिए के चालू करिए, कोई हमर मालिक, कोई हमर मालिक, जकरा जे उखाड़े के हेतै से उखाड़तै, समझ गेल? लबर लबर नहि करब। ई नहि सुधरे वाली। बाप रे, एक बेर जाइ छियै घंटी बाबाके घर पर, ओकर कनिया एको बेर नहि भेटै छै। कतऽ रहै छै, नहि रहै छै? कतऽ जाइ छै कनिया? काम से जाइ छी। की बात? कोन काम तोरा एहन लगल रहै छौ? घर जाइ छौ, एको बेर तू घर पर नहि भेटै छौ। कए दिना गेलियै घर पर, भेटबे नहि करै छै। हम चलि गेल हवे पर्दा पोस करे ला कन्हू, ताहि दुआरे नहि मिलल। कनिया बौरिया भए कऽ कतऽ घुमैत रहै छह तू? हैं? हम कनिया बहुरिया एलियै बुढ़बा से पर तऽ हम अपन रात दुनिया हम नहि देखबै तऽ हमरा के छै? साउस छै कि ननैद छै घरमे, के छै करै वाला? एकटा बात कहबह कनिया, तोरा लगा न भरि हम नीके बात कहै छह कनिया, फेर हमरा पर रिस नहि करिह, मुँह नहि लगाबिह, बुझलह? एना सुनऽ तऽ, एक तऽ घंटी लालके कते दुख पड़लै। एकटा मौगी रहै पहुनकी बड़की, ओ चलि गेलै झिल्ली मुरही बेचै छलै, झालि मुरही, तकरा आओर संग भागि गेलै, तऽ बेचारा फड़ि केलकै तोरासँ। आ तहूँ जे एना एना करै छह डोल पट्टा डोल पट्टा गाममे, हँ, नीकवला बात सब छै? एगो बात कहू, एक तऽ एकर चालि चलावा नहि नीक छलै, ताहि दुआरे मौगी भगलै। दोसर नंबर, अगर ओ भागि गेलै, बियाहे केलकै, तऽ एकरा छौरी ताकि कऽ केनाइ जरूरी छलै? आँय? देख कनिया, तोरा नसीब कपार में इएह लिखल रह। सुनू, और रहि गेलै दोसर बात जे अहाँ आब कहै छियै जे डोल पट्टा डोल पट्टा। भरि कऽ डोल पट्टा होइ छै। अहाँके कहै के मतलब की छै? अहाँ कहऽ की चाहै छियै से बोलू। हम एहि कहै लए चाहै छौ, जेना तेना जाइ छै तोरे गप, तोरे गप, घंटी बुढ़बाके गप, बाप रे, ओहिसँ बाही दोसर गप नहि होइ छै। कहै छै तोरा जा सुनै छियै कहाँ जे मंगला पर फसल छ। इएह काम सब करै एतनी छ। बात सुनलियै, मर मंगला से तऽ हमरा बियाहो होय वाला छै। आब एहि बुढ़बा के घर से मंगले के घर हम जाय वाला छलै, से खिस्सा कोइ नहि कहलक। आँय, केकरो बेटी उड़ रहै छै कि बहू रहै छै कि केकरा घर में कोन चोर घुसै छै कि डकैत घुसै छै, हम जाइ छियै कोनो मौगी मर्दाबा के कहै लए आ हमरा नजर गरैने रहैया, नजर गरैने रहैया सभे। जकरा देखै से कहतै मंगला संगे जाइ छै, जकरा देखै है मंगला लग गेल। हम जइबै मंगला लग। अखन कोइ हमर तू कथी कतऽ करतै? जा रहल छै से हम बुझै हाँ, ओतऽ तऽ बुझि मंगले कऽ की लग। करबै? बुझि कऽ की करबै? हँ, जाइ छियै मंगला लग। बाप हम रे, नहि क्या रहबै घर बुढ़बा। में एक रत्ती देखै छै बुढ़बा के करा एना दियौ दोसर। आ कि दरबर दै छै दरबर, मंगला लग। दरबर। तो ईटा कनिया छ नहि, गाम हमे में। छियै ने तऽ की? पूरे गाम घिना गेलक, गेनहा हाँ, गेलक। घिना गेलै तऽ घिने दे। घिना गेल। घिना गेलै तऽ घिने दे। लोक के घिनायल छै तऽ लोक हमर बात पर चलै कहलकै छै। निर्लज के जन्मलै गाछ हाँ। कान में, कहलकै हम तऽ छाहरे हाँ, में हम छी। छाहरे में। लोग तऽ एकदम लूटै छ। हाँ, लूटऽ दियौ। गौआ। कोइ हमर लूटि कऽ की करतै? कोइ हमर लूटि कऽ की करतै? हमरा कोइ दिन गुजर कटबै लए आबै छै? एक साल हम भूखल रहै नहि तऽ तू इएह खेला करबह, गाम घरमे इएह खेला करबह? कथी करै छी? कुछो हाँ? नहि करै छी। दौड़ल कुछो नहि फुरबा? करै छी। आब लोक के लोक के मुँह सबके में बेटा लाठी बिगड़तै फुटतै, एनामे? घुटने फिरियै। भला आदमी कहाँ के भला नहि आदमी। तऽ जकरा देखऽ सी जिसको दिल ये दिया। रोज रोज के एकर नाटक भऽ गेलै। हमरा बोला लेलक आ 2 घंटा एतऽ इंतजार करबेलक। आइ सचमे नहि छोड़बै एकरा। छोड़ि दै छियै ने तऽ मोन बढ़ि गेलै हन। आ एते झगड़ा करबै, एते झगड़ा करबै जे हम की जाउ। रोज रोज हमरा बोला लै छियै। बुझियौ, एना जे मुँह कान फुलेबै तऽ काज चलतै? आँय? एक तऽ घर जाइ छी तऽ बुढ़बा मुनसा हमरा माथाके हिंग केने रहैए एकदमसँ एकदम। ओकर शकल देखै छी तऽ हमरा अन्न नहि घोटाइत रहैए आ तब ऊपरसँ तते ने अथी नाच ड्रामा कयलक जे मोन तऽ होइत रहै कि मुँहके थुरि दी। अच्छा, ओ सब छोड़ू, कनी हँसियौ न सजनी, गुलाब कहैया। कनी हँसियौ न सजनी, गुलाब कहैया। फूल झरि झरि का ये फूल झर झर का अहाँ सा सवाल कहैया कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैया कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैया एना करबै तऽ प्रेम कोना करबै आँय एना जे करबै तऽ कोना प्रेम करबै तऽ अहाँ लेट लगा दैत रहै छी पता अरे नहि लेट कते भऽ जाइ बेताबी छै। होइत रहै छियै हम लेट भऽ जाइ छै ओनाहितो चोरा छुपा के आबे पड़े है ने केना कऽ कऽ के आबै छै जे हमरे पता है गाँव घरमे लोक सब हमरा चले नहि दैए बुढ़िया जे छै दसनी बुढ़िया रूप सुनै से रास्तामे घेर के दुनियाके हमरा बात कहलक ओ छोड़ा मनसुखा जे छै से हमरा रास्तामे घेर अहूँके कऽ कहलक हँ ई हमरा दुनू से खूब भेलै हन झगड़ा खूब झगड़ा आइ केलियै हन हमे बुझियौ सुनू ने की कहली कि रोज रोजके ई नाच ड्रामा से ने आब हम तंग आबि चुकल छी एक तऽ घरमे जाइ छी तऽ मर्दबा मारऽ दौड़ैए गारि दैए बात कहैए आब हमरा एक क्षण नहि नीक लागैए घरमे तऽ चलू ने दुनू गोटा भागि चलै छी सबसँ नीक रहतै एहि दुआरे कि अहाँके बिना हम एक पल नहि रहि सकै छी अहाँ जे अगर अहाँके लऽ कऽ एने हम भागब तऽ फेर हमर माय बाप दोसर बियाह कऽ देतै अहाँके माय बाप दोसर बियाह कऽ देत आओर हम मरि जेब अहाँके बिना जीते जी। केहन बात कहै छी अहाँ केना मरि जेबै अहाँ हमर छी हम अहाँके छी आँय? केना मरि जेबै अहाँ चलू दुनू आदमी भागि चलै छी सबसँ नीक रहतै ठीक छै चलू की चलू आउ एहिसँ पहिले कि अहाँके घरवाला चलि आबै हमर माय बाबू चलि आबै दुनू आदमी चलू भागि के ट्रेन पकड़ि के निकलि जायब।